नमस्कार मिथिला। आउ आइ जे छै से ई लकड़ी जे देखैत हेबै, लकड़ीमे सबसे गोल्ड हम मानै छियै शीशो। और ई जे लकड़ी खास करके जे काटि रहल छथि बूढ़ा, ई हमर पुरनका घरके जे धरन होइए से छलै। और एहि लकड़ीके बारेमे सुनि रहल छलियै, मिस्टर राम छलथि वहीँपर, रामक राम कामत, तऽ हुनकेसँ नॉलेज लेलहुँ। तऽ कहलथि कि ई लकड़ी तकरीबन नहि किछु नहि किछु तऽ 50 साल भऽ गेल छै लकड़ीके। कहलथि कमसँ कम 30-35 साल घर बनलै ताहिमे देल गेल छलै लकड़ी, तकर भऽ गेलै। आओर एखनो 2 पुश्त ई लकड़ी देख लेतै। देखियौ ओ जे कुल्हड़िसँ काटि रहल छथिन से कुल्हड़ि जे छै से असर नहि कऽ रहल छै लकड़ीपर। एहि लकड़ीके बहुत महत्व छै। गोल्ड जे कहै छै लकड़ीमे सबसँ गोल्ड हमरा ई लकड़ी लागैए। काफी लकड़ी सब छै लेकिन शीशोके बहुत महत्व देल गेल छै खास करके बिहार सबमे। आउ एहिके बारेमे जे छै ई कते पुरान छै आओर केना की छै से मिस्टर राम कामत से पूछै छियनि, किया तऽ हुनका सबके सब चीज याद छनि आओर एहि घर सबमे बनबैमे ओ सब इन्वॉल्व के जे भीतरी वाला अंदर रहलथि। का। आउ हिनके से पूछल जाय। आब कहाँ छै, विलुप्त भऽ गेलै शीशो। आब ओ शीशो तऽ नहि रहलै। मेन छै आब केओ रहितो नहि ने छै। एहन शीशो हँ। भेना मुश्किल छै, ई तऽ पुराना भऽ छै, ताहि दुआरे एहन छै। बताउ एते साल भऽ गेलै लेकिन एखनो जे कटै छलखिन। कम से कम ई 20-25 साल भए गेल हेतै, 25 साल या ओहिसँ ऊपर। हाँ 40-50 साल तऽ कम नहि भेलै एकरा। बाप रे। कम से कम तऽ 30-35 साल तऽ घर बनना के भेलै। 30-35 साल ओ घर आ 15 साल राखि लियौ। हँ, मतलब ई लकड़ी 40 साल के छै। 40 साल तऽ कम नहि भेलै। एखनो जे छै से एते एखनो जे छै से बाँस जेतै, एक दू पुरुष देख लेतै। एखनो कम से कम 20 साल ने, 50 साल के लकड़ी छै, एखनो 20 साल देख लेतै। वाह, पूरा लोहे होइ छै। Embossed, took the L's and turned them to a win-loss cost. Cash machines humming, bands ain't soft. Street dreams package, no matter the cost.